हेलो गाइस, तो देखिए अभी हम लोग साड़ी खरीद रहे हैं और देखिए कितना अच्छा अच्छा साड़ी है। ये देखिए। और चलिए पीछे कर करके दिखाते हैं। अभी हमारे जेठानी भी है और सासू माँ है, सब साड़ी खरीद रहे हैं। मार्केट में आज बहुत भीड़ है। ये देखिए कितना भीड़ है। आज धनतेरस है और धनतेरस को लेके बहुत है भीड़। देखिए कते सुंदर सुंदर साड़ी सब है, एक पर एक वैरायटी। हम सब तऽ धनतेरस के खरीदारी कऽ रहल हन। ई देखिए, देखिए साड़ी सब बहुत बढ़िया। देखियो मम्मी साड़ी, कोन साड़ी लै छियै बड़की? देखियो बड़की साड़ी खरीद रहलखिन हन। इहो नीक लागे है ई कलर। देखियो कते सुंदर सुंदर साड़ी छै। देखियो हम सब खरीदारी कऽ रहली हन और साड़ी बहुत ही खूबसूरत साड़ी पसंद केलखिन हन मम्मी। आब जे छै हम सब लऽ रहली हन। अहूँ सब खरीदारी करू और बढ़िया से धनतेरस मनाओ, लक्ष्मी पूजा मनाओ। और अहाँ सबके भी धनतेरस लक्ष्मी पूजा के ढेर सारा शुभकामना दै छी। और हमर चैनल पर भी छै आइ से लॉन्ग वीडियो, अहाँ सबके सब गोटाके मिलत। फेसबुक पेज के भी फॉलो करू।